On the live. अखुनका के जे ब्रेकिंग खबर रहै और राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जे छै से अहाँके लोकसभा अभिभाषणमे भऽ रहल छै, लगातार कवरेज भऽ रहल छै आओर लगातार सरकारके उपलब्धिके गिना रहल छै जे पिछला 10 सालमे सरकार की केलकै हँ आओर सरकार की केलकै हँ। प्लस अहाँके प्रधानमंत्री रोजगार किसान निधि से लए कऽ अहाँके हर डिपार्टमेंटके सरकार की केलकै, ओहिपर लगातार, जेनाकि अग्निवीर वगैरह, प्लस उज्ज्वला योजना, बेटी बचाओ बेटी वाला स्कीम, जे इस निश्चय योजना, जे भी निश्चय योजना छै, ओहिपर जे छै लगातार अहाँके अपन अभिभाषणमे, जाहिमे ज्वाइंट सेशन छै अहाँके लोकसभामे, राज्यसभा प्लस लोकसभा दुनू ज्वाइंट सेशन छै, ओहिमे अभिभाषण लगातार चलि रहल छै। आओर आखिर जे छै से ई अभिभाषणके मतलब की छै आओर द्रौपदी मुर्मू की कहि रहल छथिन, ओहिपर हमसभ जे छै से हरेक पॉइंट पर बारी बारीसँ हमसभ डिस्कस करब। आओर द्रौपदी मुर्मूके दू चारि गो पॉइंट जे अखन तक जे अभिभाषण भेलै हँ, ओहिमे जे छै से जे जे वर्ड से सरकार जे लगातार जे काज कऽ रहल छै, ओहिपर ओहिपर फोकस करैत, आ प्लस अहाँके अखन तक जे उपलब्धि छै ओहिपर, तऽ सङ्गे सङ्गे बहुत सारा बात सरकारके गिनबैत तऽ हमसभ लगैत देखै छियै। आओर जे छै से किछु अपडेट हो जायत, फेर हमसभ जे छै अहाँके बतबै। लेकिन राष्ट्र ई अभिभाषणमे जे छै से कहीं ने कहीं अहाँके संजय सिंहके सेहो अहाँके किछु जे छै आम आदमी पार्टी विरोध वगैरह प्रदर्शन करैके भाँजमे छै, इहो छै। बहुत सारा सवाल छै। आब देखै छियै हमसभ।